तैयो एक देखती ओइ देखती तऽ मालबो नहि कले तोरा बाली में खैनी का चल ना होगा जब पढ़ेला पढ़ाई छी तऽ चट सानी चलाबी छै चल खेले चल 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 अरे बा हमरा डरे कथी आइ बोले छै ठीक ने मानित रहै छै भाई रे ई संतोषवा के देखली हा जे बउआ सिलोचनी के देखली हा नहीं हम केकरा लागी जा ओ बाप रे ओ बाप के के बा के चोट धैले हा छी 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 ओ बाप क्या मायने मायने मुँह खींच के बुझाया कलकतिया खा के भागि देले ओ कहूँ जे भेट गेलै ओ बुढ़बा तोरा बेटा हो जितै के पहिले के ए ए बुढ़बा के बेटा होइ छै कहूँ जे पकड़ा गेली ना रो ओ बाप रे तू धरा फिर लिया के ला ला ना उठ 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 हम पूछै छियौ ई रोड पर एते सुंदर रोड है सब के सब बैठल है आ तू तऽ झगड़ा खेलै छी तऽ टोला बाप के जमीन में जमा पेले छियौ हम पूछै छियौ ई तोरा नाना के जमीन है आय तोरा बाप के जमीन है ना हम पूछे तो तोरा बाबा के जमीन हुई अरे तोरा नानी के जमीन है अरे तू दांत बोला मुंह संभाल के बात में तो एक का खाट में मुंह खोल देबो चाल बचावा तोला मुंह खोल देबो चा सुने नी तोरा हम कहै छियौ मक में चाल बनिएलो ना केते मछली पुला के पुला लाई दे भाई पहिला खेला ना खेला ना फिले पड़ी पहला घेला नहीं पीला पलिए तो कत्ता जाके झाला पीते है टॉयलेट में हट जालुए में गोला धैली आलो था पकौ छुई था अरे ओई में मतलब टॉयलेट में गोला डाले छी गोला नहीं डालते टोला देखा चाल टॉयलेट बना लेता है और ओई में भाऊओ जाए हो तोर भइयो जाए हो भौजियो जाए हो सब चाली के एगो घर में होके जाए वक्त अरे त थप के लागी अलगे अलगे लगतै कि तोला नेता थोली ना पूरा लेके गेली आ इधर खही पहिले खेले हम इतना है पक चल की जाने गली खुला में आगे में कच्चा आनंद अभी आले पर बनिया हवा में आ गई तो आई था ए हदायत रह तू थोला में बा आ ओकर खेंथल में बस बनिया ला दिख रही हवा में नहीं बुझाई छलै एकदम बुद्धि भेदल रे देख ये निकुल हवा वाला फिली थी ना तो तोरा लोक लगतौ लगबे करतौ आ ई देते देखाइ छै सब के उ उ उ थेंथ जती ना तो सब के लोक सबके लोग लगता है हाँ लागत है बोल देती तऽ की भऽ गेल अरे मतलब तोला दोसर आदमी सबसे मतलब ना हो हमरा आगत मतलब है आगत मतलब है ए हाथे थे मात्र तोला मतलब हाँ तऽ कह हैं? तब ना तोरा खानदान में एगो लुलवा एगो नंगला हैं आ उ होतौ सेहो न होतौ तो ओहने निकल चाल कह के हमरा खानदान के बारे में एना कहबे चाल मार देबो चाल मार देबो हम तोरा खानदान में ना हो तू चाल तोरा खानदान में हो तू तोरा खानदान में आता हो तब ना नेगरा लुला सब निकली तू ताला तोरा खानदान बया केकरा बोलबी था बोला कमाल कथी भेलै देखी ना कथी रहलो ई चाल बंदावा हमरा के ना चाहिए ई बंठा अरे कथी कथी कर तू तोरा हम आगे चलिया नहीं चाल हमरा एना कोचाइ देलक अरे तो हमर भाई के हगरी जाइ छी तू हग भाई के कथी बाजी समझे छी हग हम देखै छी तोरा बुद्धि ना तू घर के गार्डियन होके आ तू एते थाप में धारा फिरबाबू तू बुद्धि ना कथी ना होता ले ले छापे चपाल में त आगे में बढ़िया लगी छै अरे ए। नहीं फिरते तो तोरा घरे जाके फिरता हाँ, हमला धरे ते ना फिरते देखो कथी कथी तू सब गुनधुन गुनधुन करे छल? हां, सही टाइम में भाई साहब यो। भाई, भाई, भैया। देखी त हमर भाई झाड़ा फिरे छलिया, आई पंखा छला ओकरा मारे हे। तऽ बाहर में तू झाड़ा फिरबै छ? अच्छा, ओ जे फिरने चलिए यार। आय हो, अखन तक टॉयलेट नहीं बनेने छ? टॉयलेट है कि घर में, लेकिन गोरहा खाइ ले। आय हो, गोरहा धरे ले टॉयलेट बनेने छ? तऽ विदेश जाय के छलै हमरा, तऽ कार्ड नहीं बना दै छलै, कहलकै टॉयलेट बनाबऽ पड़तै, तऽ बना लेबै टॉयलेट। बाप रे बाप, वाह, बड़ बुधिया। ताली, ताली, ताली। कही जे अपन घर के लोग के तो रोगी बनाइयो रहल छ, आ छर छिमे के जते लोग छै सबके रोगी बना रहल छ तू। हाँ, एना जे बाहर में तू शौच करबाबै छ, हाँ, वही पर का झिया माने तोरा भात लऽ जाके बैठे छ, उ भात तू खाइ छ तऽ रंग बिरंग के बीमारी से तू ग्रसित होइ छ। ई बात तोरा नीक बुझा रहल ह? रोड पर झाड़ा फिरला से बीमारी आबि जाइ है। अरे बा, आइ काल्हि डॉक्टर कथी कहै छै से तोरा बुझल ह? कथी? हाथी बेच के आयल छी कि बकरी बेच के? हाथी बेचऽ के जे नाम कहै छै तऽ इलाजो करे है, बकरी बेचऽ के नाम से इलाजो नहि करे है। तऽ तू सब ककरा ला कमाइ छ? डॉक्टर के माने पैसा दै के लेल? नहीं तऽ। आँय? नहीं। तऽ अपनो स्वस्थ रह, आइ समाजो के स्वस्थ रह दह, आ माने शौचालय प्रयोग कर, बुझल ने? बाहर में झाड़ा नहि फिरे। अहाँ की कहऽ चाहै छियै? हम ई कहऽ चाहै छी, बाहर में झाड़ा फिरे छ ताहि से पहिले देखल ललहा भए रहल। आय ललहा, हमर भाई एते ताकतवर क्यों हेतै बाजार में, तऽ हम देखब। बड़ ताकत हौ। बड़ ताकत हमर भाई के। हमरा तोरा एहन से हाथ मटले है, एहन एहन चाल के उठा के पटक देतै। ल ल ल ल ल, तऽ एकटा सुनू, एहिठाम मात्र तोही नहि, पूरा गांव के लोक देख रहल छै। हाँ, देखियौ, जे आदमी माने रोग से ग्रसित होइ छै ओ शारीरिक रूपसँ, मानसिक रूपसँ, सामाजिक रूपसँ, सब रूपसँ ग्रसित होइ छै। हम एकटा जाँचे करै छी। करू जाँच, करू। ल ल, ए, तू कोन स्कूल में पढ़ै छ? दिल में। कथी में? वो दिल में। आ तू कथी में पढ़ै छ? सरकारी में। सरकारी में पढ़ै छी? सरकारी में। ए, एप्पल के स्कूल कही तऽ। एप्पल क्या? हाँ, अरे बच्चा। ए पी एल ई। तू कही तऽ। चाली चाली लता जो जमान के एक बाजी डाले त खा लेतै, ते के स्पेलिंग के कोन पैदा होगा। सुन सुन, आनंद बुझि गेलियै, तोहर भाय कतौ ने कतौ बोर्डिंगे में तू पढ़ा रहल छ, लेकिन मानसिक रूप से कतौ ने कतौ लोग के शिकार छ, शारीरिक रूप से शिकार छ, ताहि के कारण से तू बोर्डिंग में पढ़ा ले आ चाहे कतौ पढ़ा ले, माने कोनो फायदा होय वाला नहीं हो। आ जे देख एकदम तंदुरुस्त है, भले ही सरकारी में छै, लेकिन देख कते नीक से जवाब दऽ रहल छै। आब हम शारीरिक रूप से एक बेर तोरा भाई के चेक करिया। तू जेना चेक करे के करू ना चेक अहाँ। हाँ। हाँ। एकटा बात कह, पहिने ले ले ले, तू दू बेर जिप्स तान तऽ। दू भेला? हाँ हाँ। दुइये बेर। हाँ। ई 10 बेर तक। ल ल ल, तू तान तऽ दू बेर। भाई, तू 10 बेर तान, 2 बेर नहीं, 10 बेर तान। 10। करै छी। गाना तू गाना हो। हम करै छी। मोटका पेट वाला गाना। ल ल ल। कमन भाई। हाँ हाँ। रोक रोक रोक, आ विश्वास भऽ गेल ने? ए, केना विश्वास भाई? सुन सुन, एकटा बात कह, तू अपना भाई के कथी कथी खियाबै छ तू? अपन भाई के? हाँ? भाई कहि दी आइ सब चिट्ठा खोल दी, कथी सब खैने छै। हाँ हाँ, ल। कहि कहि हाँ। हाँ हाँ। हम स्कूल पढ़ऽ जाइ छी ने। हाँ हाँ। तऽ स्कूल पढ़ऽ जाइ छियै तऽ खाइ छियै माल भात नून। दाल भात नून। हाँ। हाँ। आ तब खाइ छियै टिफिन में। हाँ। ए ताम ताम। अच्छा। ए तुला। हाँ। ए कुल ले। बिल्कुल ले। हाँ। हाँ। आ आ जिबिया तपले। बिस्कुट बिस्कुट। आ बिस्कुट दो। अरे भाई, कुत्ता आई कि बिस्कुट खाइ चुप चुप चुप, ई खिबै छी ना? हाँ। माने तोर भाई भेलो भात बहादुर। हाँ। हम भात तू कथी कथी खाइ छी से कही। ए भैया, सुना। हाँ। सबसे पहले हाँ। हम मतलब खाइ पियो दाल भात भुजिया आ साग सब्जी। ए दाल बकली है, दाल बकली है, का खाइ है? ताहिके बाद हाँ हाँ। केला गुली हाँ। प्रोटीन युक्त खाना। अच्छा। आ आ ओ तऽ ना हो, तब अंडा, हाँ। मांस, हाँ। मछली। हाँ। बुझला? हाँ। आ आ आ हे ताना के फुला फुला के गोरबा थुनी त खाइत रहती है। आ तोहर बाप जब फल फूल लगे आवे उसे नहीं खिबे होते ना? फल फूल हाँ। उ त सब दिना भोलबा के भोलबा खाइत है। अच्छा। आ रात में हाँ हाँ एक गिलास दूध हाँ। तक के पी लेती है आला। अच्छा अच्छा, तो तू भेले साग बहादुर, की भेले भात बहादुर। आई तू ना ता हाँ? ई एते कमान काई ता लवन के कंदान है। सुन सुन, आब माने देखियो अहाँ सब गौर से भात बहादुर आ साग बहादुर के पहलवानी लड़ा रहल छी, के जीते छै? बुझि गेलियै? लिअ। पानी लड़ पड़ता। के छी तू? हां हां, हां, त्याले जाय पूरी तार को दी है। के छी? पूरा तैयार छी। ल ल, फटाक अहाँ सब जोरदार थपड़ी दियौ भात बहादुर आ साग बहादुर। हमरा जने नहि, ओकरा जने लड़ ला संगे। हम कहलिए के लाल बाबरी तकरा जरा लाल। नहि नहि, एकरा जने लड़। एकरा जरे। पहले हमरा बोले लावले, हमरा बोले। हम नहीं लाल, एकरा जरे। ई चाले के बता के। हां, एकरा जने हमर भाई नहि लड़। तोरा कथी अमिताभ बच्चन तक के लियो रे? हाँ, सुन। आब अहाँ सब देख लेने हेबै जे भात बहादुर जीतलै कि साग बहादुर। केना? आइ मान लेलही? आरो लड़बिही? हाँ। तू ना दांत काट सकती है। ओ बाबू, हम ना लड़बो, हम ना लड़बो दाई। चुप ना। दाँत काटो, ताकत टूट गेल। हाँ, दाँत नहि काटि सकै छी। कनको नहीं काट सकती है। कतबो नहि। ल ल। टॉक ना भाई, नाक कटा देबे तू हमर। ल ल। आ तू ना ना हाँ। हम एक हमला साथी हमर भैया। हे रोक। बोले लड़ऽ पर। ना ना भैया, पूरा खानदान छै लग लगे। आबे तो। पटक पटक पटक। भैया नहीं भला। चल लग। ई दांत थाने लगा कहलिए। ले लिया। देखियौ के जीतले है अहाँके बीच में से। देखियौ देखियौ देखियौ। हाँ, जोरदार थपड़ी हवा चाही। आब अहाँ सबके सोचै वाला बात ये कि अपन धिया पुता के हम भात बहादुर बनबऽ चाहै छी कि साग बहादुर? ई बात कहू, अहाँ सब साग बहादुर बनबै लए चाहै छी कि भात बहादुर? हम धनी पातर दोसर घर बसहु हे, एकटाए हम धनी पातर दोसर घर बसहु हे, ललना रे तेसर पिया के दुलारी दरद कोना सहबरे, ललना रे तेसर पिया के दुलारी दरद कोना सहबरे। भौजी, ओ भौजी, my God रे my भौजी, हम नहीं लाबै घले त कते घले के आदमी भाग देते। ओ भौजी, ताइला दू ना ये आ दू लगा, दू लगा छोड़बे नहीं कोले। ओ भौजी, ओ माजे, ओ बाबा, ओ भैया। अरे कथी भेलो रे? ओ भैया कहाँ? ए कथी भेलो? अरे कोनो भौजी के नहीं गिर पड़ला है। भौजी कथी भेल तोर भौजी के? हम की जाने गेलिए। ये उठू ना, कथी भेल? अरे टांगी के बजा के लाने ला। उठू ना, ना बजा के लाने। ओ दामी, ओ दामी रे। अरे बचाओ ना, जल्दी चलो ओकरा घरे। साइकिल रुको ना। कौन हो देव पुरु गेले, कौन हो देव पश्चिम। बाबा एहि घर में कोन समस्या छै ए बारक हाँ। ए एकरा घर में ए उड़ी बिड़ी लागल बाप अरुआ जे खेल गे देवी सुताली निरौले गे कलवतिया देवी तोता खेल बतिया भात गे कलवतिया देवी तोता खेल बतिया भात गे कलवतिया देवी बाबा हमर कनिया के कथी भेलै कनी देख ना ए बाबू ए तोरा घर में ए बड़का समस्या हो बालक यहाँ यहाँ तो मैं हो देव पुरु बगेल कोने हो देव पासी मगेल हो हे यही में के हे डाइन हे तोरा कन्या के कथी टाइम आ देने है ए ए ए कथी भेलै कथी भेलै भैया हम देखो हमर कनिया के कथी भऽ गेलै आ कथी भऽ गेलै तऽ तू ककरा बजेने छ ढोंगी करै छै रे ओए तू भाता के ढोंगी कर वाला अबे कार में हट एकैसो सदी में अहाँ सब जीव रहल छी अखनो अहाँ सब अंधविश्वास में फसल छी अही के कारण से बच्चा नाश भऽ जाइ छै जे बा अहाँके अखन एकरा कतौ ने कतौ स्वास्थ्य चौकी लऽ जेबाक चाही चिकित्सक के परामर्श भेटबाक चाही तऽ अहाँ सब कतौ ने कतौ एहन एहन धार्मिक आ ढोंगी के उपयोग ढोंगी नहीं कर सकै छबी भाता ओए बाबू ओए तू एकटा बात कर बाबू ओए हमर मार्ग रोक रहल बाबू जी सर सुनू न सुनू हाँ मुखिया पति मुसर गाँव पालिका के तुलसियाही गाँव में बजा पाउ तऽ नहीं एकटा ई बरखाला से बड़का धान नहीं ओकरे पर ओकरे पर हेते हेते ओए बाबू ओए हमर बेटा बतला बाबू ओए सब कुछ ठीक हो जाता ओए हमर मार्ग रोक भाई साहब यौ आब सब दिन से धामिया के देखना तऽ आब कथी करू धानी गुनी के चक्कर में एकटा के लोहा बनेला एकटा के माने लोहा बना आ जे आबऽ वाला हत को चाहे छी माने माने कुपोषित के शिकार भऽ जाए कुपोषण के शिकार भऽ जाए कथी कहै छै हमर कनिया केना ठीक कर देतै अरे तू डॉक्टर के परामर्श में जा सब जे जे रह बुझला ने बुझला कि ने डॉक्टर के बजा के ला रहा डॉक्टर डॉक्टर रे रास्ता के कथी जा गोली बोल बच्चे रुक ना ओ डॉक्टर ओ डॉक्टर ओ डॉक्टर ओ डॉक्टर कथी भेलै कथी भेलै डॉक्टर के बोला लिए डॉक्टर नहीं आते लाले कहीं देखी तो डॉक्टर साहब अचानक गिर पड़ले हमर कनिया कथी भेलैया देखियो घबरा के कोनो बात नहीं छै अहाँके कन्या गर्भवती है कथी है गर्भवती है गर्भवती है भैया मिठाई लके आवा ना ना हां जाइ छी रे ए हमला ना खाए आवा वाला है तोरा जी का आवला तोरा से बढ़िया आवला हाँ सुनू कुपोषण एक प्रकार के रोग छै जे रोग के कारण सबसँ मुख्य कारण छै हम अहाँ स्वयं हमरा अहाँके लापरवाही सँ हम अहाँ एकटा गर्भवती महिला के सहार सुसार नहि केला के कारण सँ ओ बच्चा कुपोषित भऽ जाइ छै सबसँ पहिले यदि हम अहाँ चाहै छियै जे एकटा स्वस्थ बच्चा जन्म लिए तऽ माय आ बाप दुनूके स्वस्थ होबऽ पड़तै तैं लऽ कऽ जेना हमरा अहाँके समाजमे बाल विवाह करबाक प्रचलन एखनो चलिए रहल छै तऽ लड़का लड़की दुनूके उमेर 20 वर्ष नहि गेल होबाक चाही दोसर बातमे यदि अहाँके घरमे केओ गर्भवती छथिन तऽ हुनका अहाँ सब नियमित चेक जाँचमे रखियौ चिकित्सकके परामर्शमे रखियौ दोसर बात हुनका प्रोटीन युक्त खाना सब खुअबियौ समय समय पर खूब सब जे होइ छै चिकित्सक के परामर्श अनुसार सब ओ खूब सब दियौ ओकरा बाद में हरियर साग सब्जी आयरन चक्की जे चिकित्सक अहाँके परामर्श देथिन ओहि अनुसार से अहाँ सब आगाँ बढ़ियौ दोसर बात जहन बच्चा के जन्म भऽ जाइ छै तऽ ओहि बच्चा 6 महीना तक माय के दूध के अलावा दोसर चीज खुआबक चाही कियाकि 6 महीना भरि के लेल ओहि बच्चा के लेल माय के दूध अमृत मानल गेल छै ओहिके बाद में बहुत तरह के जे ओकरा प्रोटीन वाला खाना सब चाही ओहि तरीका के खाना सब बच्चा के देबऽ पड़ै छै एखन नेपाल सरकार ई पोषण कार्यक्रम के लेल सुनौलो 1000 दिन के एकटा योजना लऽ कऽ सेहो आयल छै जाहिमे एकटा माय आ बच्चा के की की के आवश्यकता पड़ै छै की की खेबाक चाही कोन कोन खोप कते कते दिन पर लगबाक चाही से सब किछु छै संगे गाउँपालिका से एकटा आमा समूह के बैसार होइ छै, जाहिमे बात सबके जानकारी देल जाइ छै। दोसर बात, हमरा अहाँके नजदीक में जे स्वास्थ्य चौकी रहैया, ओहि स्वास्थ्य चौकी में जे चिकित्सक सब बैसै छथिन, हुनका संग अहाँ सब नियमित परामर्श में रहबै तऽ हम अहाँ शायद ई कुपोषण के अपना समाज से भगा सकै छी, एकटा समृद्ध समाज के निर्माण कऽ सकै छी।